रातिसँ कते बारिश पड़ै छै से नहि जानि। आँच फूकै छी, आँच नहि फुकाइ छै। की करू, केना कऽ भानस भात हेतै नहि हेतै? हे, अखन तक भनसा नहि भेलो? करिते तऽ छियै। करते से भोर से एकटा भनसा नहि कर सकै छी। अहाँके कहै छी गैस आनि दिअ तऽ आनि फेर दै छी। गैस के नाम देखै छी। एना किया करै छी अहाँ सब 24 घंटा हमरा? बढ़िएँ बात तऽ कहै छी। अखन ओते तक बारिश आँचो नहि पजारने छै। एते बारिश पड़ल छै तऽ केना काँच पजारि लियै? करऽ पड़त तब ने भोर बुझबै से अहाँ। चाय चाइयो टा नहि पुछलक किछो नहि। चाय खाली नाम कतऽ रहै छै। बनाबतियै? हाँ, चुप तो। रौ की भेलो बौआ रे? हाँ? देखै छियै सब चीज भीज गेल छै, कुल्हा तुल्हा सबेटा भीज गेल छै। हमरा तऽ कते झाँव बुझाइया, कतना कऽ करू खाना पकाउ से नहि जानि। भोर से एकटा चाय बना के नहि देलको हमरा, बुझली? चाय के खातिर हमरा मन चटपट चटपट करिए। सब दिना चाय पी एलिए भोर के, से ई नहि देलको हमरा चाय बना के पिए ले। अहाँ नहि देखली माँ, कुल्हा सब छै भीज गेल, कतऽ चाह बनाबतियै? सब दिना वएह ढाठी, सब दिना वएह ढाठी। सब नी, छै कोनो काम के लायक नहि छै ई। छै कोनो काम के लायक? नहि। सब दिन तऽ बनेबे करै सुति छै। उठि के अना टिकली लै छौ आ कजरा लै छौ आ बैठल लै छौ ओहि घरमे, बुझली? आ हम कतबो भोगनी लै छै तऽ कहै छै बाप रे बुढ़िया जे बजै छै। कहतो ने उल्टले कहतो ई। आ ई उल्टले हमरे दोख दैत रहै छै। नीक बात के तऽ ओकरा भरि दिअ लगै छै। गैस कीन देने रहती तऽ नहि बना देने। हाय गैस, हाय गैस। तोहर बाप, तोहर बाप देने रहो पैसा दहेज में, गैस कीन देबो। देलकै हाँ? ना। गैस कीन दै छै एकरा। सब दिना खाय ले जरना पाए गैस। बापक घरमे तऽ गैस देखबे नहि केलियै, आ सैके घरमे कहै छै गैस आनि दे। देखलियै नहि गैस, हमर बाबूजी के नहि छलै गैस। कतऽ रहो देखले पत्ता छिट्टा लए कऽ भनसा करै छै, एहिठाम गैस। हे, की छौ तोहर मन? हाँ, मन की छौ तोहर? कविता बला करिते तऽ छियै, केला होते बजै छै। रौ ओना नहि गुदान तो दही ने चोट दही ने, ओकर बाप ने एते एहिठाम देखै लए दही चोट नहि गुदानै छौ, नहि तोरे नहि भोर आबै। से, भोर से खाली एना सोना एना सोना करना घुरे छै। हैं? 10 बजै छै। थर थर दिमाग में की भूसा भरल छ म? हे, भूसा भरल छ। थर थर भए गेल छुई मोगी। बनाबते तऽ छी। सब दिना बनाइते छै, खतरनाक बनाइते बनबै छै। छी, बनबै छी। देखै छी देख केन के मार न छौ, देख केन के मार न छौ। ओना किया ओ तो बजै 8 छी बजे माँ? मे ता लोग मरो आ जियो। ओते सही कहै छौ। 10 अखन बजै छै, थाह छै ग? बारिश पड़ै छलै ने भरि राति। अखन नहि छुटलै बारिश। हे, गैस गैस जे करै छियै, गैस कोनो इतना खोलि देबो घरमे, वएहमे दए कऽ तोरो जला देबो, बुझली कि हँ, नहि? बना निका जला दिअ, बना मरि जेतै दोसर कनिया तोरा क्या कान देबो निका। ई तऽ एकरा तऽ डंगबै नहि छै ने करतै। हँ। ई बेसी बुझल जाइ छै, बेसी बुझल जाइ छै, बेसी छोड़ि दै छियै ने तऽ जाँच भाषण कर जाँच दै छै। खो के हमरो ने पसंद ये ई। छोड़ि दै छियै। लठिनिया खटनिया, बुझली? दिमागमे एकरा भुस्सा भरल छै, भुस्सा भरल छै एकरा। मोटका लाठी ले ने, मलार कर छी रे मलार, हमरा देखबै छी मलार कए कल फटा ले ने दैने चोट पीठी पर फटा ले ने। मारि बदसी दूर भए गेल छै की मारि नहि केने छै कतऽ? ओना होइ छै टोन्ना से छोड़ा तऽ मलार करै छै बोल पर। ई फटा ले ने रे आ डेंगा ने रे, दोसर कनिया अनबै पुतहु कए कऽ, ओकरा नहि राखबै, नहि टेरै छौ। रौ की कहबो, कहियो ने गोदान लोक बहुत बहुत गोदान तो केना गोदान सुति रहै छै क्या रे? ई गोदान तो नहि केना तऽ हमरा दिन कहै राख मरिए दे। बाप घर से गैस के नाम नरी से, हे के नाम नरी गैस देबो, ढाई देबो हे। हैं? ए, गोर लागि कऽ कहै छी, हमरा बाबूके जे जुड़लै से तऽ देबे केलक अहाँके, आ हमरा लाबि कऽ बियाह कऽ कऽ दुख देनाइ अहाँके बढ़िआँ बुझाइए? दै चोट गुदानबे ने करै छौ, हमरो ने गुदानै छौ। दुखे टा नहि, तोरा तऽ हम भी कंठ दाबि देबो, मारि देबो कोनो दिन। एना नहि करू, हम गोर लगै छी अहाँके। गोर लागै छै? एना नहि मारू ने, गोर लागि कऽ कहै छी जे हमरा माय बाबू के थत्थर भए गेल छै साफे। ओकरा किछो नहि, ओ घरमे कऽ रोक दही आ ताला लगा दे, मटिया तेल छीट कऽ आगि लगा दही। इएह करऽ पड़तै एकरा। तनी मुँह देखै ने, मुँह देखै। पुलिस मैडम, मुँह देखै। देखियौ की भेलै, की भेलै? ई हाल दाम ई बेटा ई अकल माय जे छै अपना पुतोह के मारैत रहै छै, अखन की करे देले मटिया तेल ढालि कऽ आगि लगा दे बाप रे। मटिया तेल आयल का आग लगा देई? हाँ। आने से तोरा का जुर्म होइ छै कहि का? कथी होइ छै? हाँ? यही अब सब दिन देखै ला? हाँ? बेसी बाजै छी बुढ़िया। की बाजै? हाँ? ए मैडम, ए अखन तक देखू तो भनसा भात नहि भेल छै। की भेलै? हाँ? पानि पड़ै छै तखन खाने छै। की भेलै? आ कहू तऽ, उठू तऽ, की भेलै? हमरा ई दुनू गोटा नहि एको रत्ती नहि चैन से रह दिया मैडम। सब दिन बापे माय के बात कहे जे जुड़ली से देलकै ना आ सब ना की करते हुरपेटैत रहे। आइ बारिश पड़ै छलै नहि खाना से तऽ बनेलियै। अखनी प्रूफ देखिए लेलियै। ई कथी छी? ई लाठी कथी छी? ई कथी छी? हाँ? ओकरा की कहै छी? कहै छी? ए ए पुलिस के थाने में हमरा अरे बौआ, आइ रह, रह, चुप रह, अकरे बचत है तऽ लटकी लगे ना बो साँझ के परे मा बो। बाजू तऽ, बाजू तऽ कथी भेलै? देखै छियै कते फकरा पढ़ै छै ना आ दुनू गोटा हमरा मिल के दशा करे। जहिया से बियाह कऽ के एली तहिया से सुख से नहि रह दुनू देने। टा के अखनी हम अखनी प्रूफ के साथ पकड़लियै दुनू टा के। ई एकटा लाठी लेना, एकटा अगाड़ी, एकटा पछाड़ी। ए कथी छी? पुलिस मैडम हम जे एलियै कहला ई थोड़ा जे थे एक भाई, लड़की सब का पूछि लियौ ए तू ना। चुप क्या बुझगली? हाँ, बुझगली। हमर घर के मामला में तू नहीं आबि सकै। हाँ देखियो सब घर के मामला- सब सब झगड़ा लगेना ई चीज। देखै छियै ना। घर बिगाड़े हमरा बुढ़ी आ पेट बिगाड़े बुढ़ी। हाँ। ई छै ओहि हिसाब से ओहि हिसाब से हाँ। टैक्स ए, से सुन, सुन, कंट्रोल लैत रह। सुन। एकरा जिबले जिबले तरकारी दाल छै बाटी में तै एना करै छै। हमरा तऽ पुतोह के रहैत ए चुप। हमरा रहैत पर दुनू माय बेटा जखनी एना कए रहल छै, एकटा के हाथ में लाठी, एकटा के एकदम हाथ चमका चमका के। ई मारबो केलक? ई नहि मारलकै, एकरा सिखबै छलै मारना, मटिया तेल ढारि के मारि दिया। भूख लगल छै, भूख लगल छै तऽ की कहबै? कहबै पुतोह के फूल चढ़ा। आ तोरा हाथ में की भेल छौ बुढ़िया? ना तू किया के नहि हमरा खसै छी? डाँड़ पकड़ल अछि। देखै छियै ई सब बजल तोरा डर नहि बजल होइ छै, डर डाँड़ छुटि पकड़ गेल। के बजै। ए, चुप दुनू टा चुप। महिला घरेलू हिंसा बड़का कानूनी जुर्म छियै, थाह छौ कि नहि? बड़का जुर्म छियै। आइ तऽ एलियो समझाबै लए, दोसर नाम समझाबै लए नहि एबो। दुनू टा के माय या बेटा के दुनू टा के हवालात के हवा खिएबो, थाह छौ कि नहि? हाँ तब नीक हेतै। अखनी तऽ देख लेलियो तोरा तोरा हाथ में लाठी, ओकरा एकरा तऽ कुछ नहि कहतै। तोरा दुनू माय बेटा के जे हम करबो से चिन्ह छी कि नहि? पुलिस के चिन्ह छी कि नहि? हे यहाँ तऽ एलियै माय बेटा के समझाबै लए आ ओकरा समझाबै छै चिकन की के। हम समझा हाँ? देख लेलियै अखनी पूरा पश्चात तोरा दुनू टा के पकड़लियो ये। हाँ पकड़लियै, बजै छलियै। हाँ। माय बेटा कहबै ने तऽ यहीं पे हमर खाना बना के हमरा दै लए खाय लए। खाना बना के खाना दुनू सास पुतोह मिल के नहि बना सकै छियै? बना देखै छी सकै छी, मैडम, ओकरा दुनू कुछ होतै गोटा- तब ने। दुनू आ गोटा हमरा खा जान के पकड़ल मोटा छै गेल छै, हमरा तऽ हमरा इडली के नहि खाय छै लए जीव, दैये। तऽ हम केना सब दिन हमही बना के देबै खाय लए? ओ की कहि रहल छै? हाँ? हमरा की कहै खाना कम के दै छै खाय लए। इतनी का खाय लए दै छै, देख छी कते भनसा भूखल करै छै छियै। वएह खाय लए दै छै हमे। आइ काल्हि के सौ सौ देखैत रहै छै, जा जा के खाना खाइ छै, कते खाइ छै, कते अथी करै छै से थाह छै। सब बात एक एक के रिपोर्ट आबैत रहै छै एक हमरा। टाइम भोर एक टाइम साँझ खाय लए एक सए केस आबै हंडी छै। लोहिया दै छै छीनै लए। ए पराठा ओकरा खाय के लए दैये, मुंह बंद अतबी के करना भात। रहै छौ खाय लए। अतबी के भात दैये। सब सब तू छी मेन, अपन घरवाली के अपन फैमिली के केना राखबै से एते तरीका ध्यान नहि छै तोरा? थाह नहि छौ? ए यहाँ के हमरा बेटा के मारल जाइ छै मुँह लए, ओकरा कहै छियौ कतऽ, ओकरा समझाबै छियै। हैं? ओकरा किछु नहि कुछ कहू। नहि कहू। नहि ओकरा यहाँ फूल चढ़ाओ। ए हमरा पुलिस माय मैडम ई बुलिया जे थे बुलिया। बुलिया मोहल्ला में ठप पुतो के घंटा एबै यहाँ तोरा बचबै लए? लड़ाई चलू जेले में रहबै हमे माय बेटा। देखियो देखियो गर्मी बेसी जे फटर फटर करली हमरा माय बेटा के आबै छै मारै लए एहिठिना। एहिठिना नीक बात कहै छै बहु सुन कतऽ। सुन सुन हमर बात सुन। एहिठिना डिप्टी राखि देबो हम एकटा पुलिस राखि से दियौ बस तऽ आओर केना बढ़िआँ तऽ आओर देखतै ओकर आ चालि दुनू चलन। टाका- दुनू केहन टाका- चालि चलन छै ओकर निकी के। एकरा अखनिये लए कऽ जाय पड़तै। हाँ ई दुनू टा ई दुनू माय बेटा के अखनिये लए कऽ जा बुढ़िया या चलू ना तुरंते जखन ये जब- खाना दिसन देते ना तो बोखार हित भए जेतै। ए, तू चुप ना, तू बखार की हटि बजै? जेतौ। बखार हटि तोरा- तोरो घरमे तऽ वएह दशा छौ। हम अपना लए- घर के देखै छी, लोगक घर के देखै लए आबै छी। हमरा घर में तो कोनो न हल्ला गुल्ला होइ छै। हल्ला एकरा गुल्ला नहि बुढ़िया के छै। अखनिये लए कऽ जाय पड़तै कि ई हँ, चलो जेले में रहबै। पहिले महिला के दुश्मन होइ छै। जेले में रहबै। एकटा टांग महिला का एकटा टांग पुरुष के जेले में रहै छी। ओहिना घी खिचड़ी खेबै। कतौ ने जाय पड़तै। हम फोन करै छियै। फोन कर। ए दुईटा के लए जाय पड़तै की ई सब ई हमरा रहै की कहै छौ बरू देखी इएह तऽ। आ चुप कते रह। कोनो बोल दै छै कनिया के उधर तोरा सुनबी मुँह के। लटका के ठाढ़। ओकरा राखबै हम थोड़ी से। तू बड़ फटर फटर करै छी तो हमरा रहै पर तू एना कर रहल छी। चल निकल। गे, गे, जा, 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 पकड़ कर अरे सुनू ने, अरे सुनू ने, हमरा बात सुनू ने तऽ हमर बेटा के लए जा। ना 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 आब नहि दूध तकलीफ देबै। तू तकली मिलान तखनी से तू हमरा हमरा तऽ लिख के छोड़ली, तू तऽ एकरा की छोड़ देबी? हां अना सुनू ने, घर के मामला छियै, ओकरो डर तामस निकले तऽ खाना कथी के डर पाट तामस? बुझलियै, तामस। आइ काल्हि हाँ। उ कानून नहि छै अना डर सुनू, तामस अना होय वाला। सुनू। एगो बाबू के गे my बच्चा ना गे थाना ला दे से नाना के याद चल जाते गे। ना ना नहीं, पर नाना के याद दिए चल त तू तखनी से छोड़ पर दियौ, जब आयत रही। छोड़ दियौ, छोड़ दियौ, आब नहि देबै ना दूध तकलीफ, छोड़बै छोड़ दियौ। एकरा तू नहि लए के जेबो अखनी। हमरे तोरो लए के जेबो। हमरे लए के से चलि जायब मगर एकरा छोड़ दियौ। सुन एकटा बात कहै छै, एकेटा शर्त पर छोड़ि सकै छियौ। पुतोहके आइ दिनसँ दुख देबही? नहि। अन्यथा गैर गैर गड़बड़ जे करै छै से अखनी हम सुनलियो अपना कानसँ, से करबी आब दोहरा कऽ? नहि, नहि करबै हुजूर, नहि करबै, नहि करबै। तोहर तऽ घरवाली छौ, जीवन साथी छौ, आ तब तू तकरा नहि छोड़ि रहल छी। माय बेटा मिल जाइत रही, गारि पड़ैत रही, अखनी लाठी तोरा हाथमे देखलियो। आइ दिन से ई दोहरा करबी? नहि नहि हुजूर, नहि करबै आब। हाँ? नहि। ले छोड़ दे, हमरे गलती भेलै। करबी? नहि, ले गलती भेलै हमरे। खाना ओ टाइममे नहि दै छै बना कऽ कि दै छै बना कऽ? सलाहसँ प्रेमसँ कहबै ओकरा जे हँ खाना बनबऽ कनिया। सुनू, आब ई दुनूटा माय बेटा अहाँके कोनो दुर्व्यवहार करैए हम अथी अहाँके ऊपरमे तऽ हमरा फोन छै, हम नम्बर छोड़ि कऽ जाइ छी, फोन करब हमरा लग। आ अहूँ एकटा पुतोहुके जे कर्तव्य छै से निभाबऽ पड़त आ करऽ पड़त, बुझलियै? अहूँ जबरदस्ती करैके नहि छै। टाइममे खाना बना कऽ दियौ खाइ लए, सब किछु करू, अपन खुशीसँ रहू। आ ओहिसँ बेसी जे ई दुनूटा किछो करत तऽ तुरन्त हमरा लग फोन करू। बियाह कए कऽ जे लाबलियै, सात फेरा घुमा कऽ जे आनली, सिन्दूर डालि कऽ जे ओकरा आनली, इएह सिखेने रहौ पंडित जे जीह लए कऽ जे जो लए कऽ आ मट्टी तेलमे झोँकि कऽ आगि लगा कऽ मारिहे घरवालीके? नहि। आँय? नहि। आब दोहरा करबी? नहि करबै। केहन केहन के सीधा करै छियै हम। हाँ, छोड़ि दियौ मैडम, आब सुधरि गेलै। आब छोड़ि दियौ मैडम, आब जे भेलै से भेलै। आब कहियो हमरा दुख तकलीफ देतै ने तऽ हम अहाँके जानकारी करायब। छोड़ि दियौ। देखी, अखनियो तोहर घरवाली के कते माया दया छौ तोरा पर। हाँ, आ तब तू अखनी लाठी लगा जाइत रही मारे ला, कहैत रही गैस में हम अथी कए कऽ जला देबो तोरा कहि कऽ, कहैत रही कि नहि? हाँ, छोड़ एकरा तऽ लइए के नहि। जेबै हम। नहि करबै आब, नहि मैडम, करबै आब। छोड़ि दियौ कहियो मैडम, हैया गोर कहियो लागै नहि। छी कान मैडम। पकड़ै छी, नहि करबै आब कहियो नहि। आइ दिन से हम सुनलियो कोनो बात सुनलियै मैडम। आ एकटा भले आदमी लागै छै गाम के, कुछो ऐसा कोनो समस्या हेतै एकरा ऊपर में हमरा अहाँ खबर करब। हेतै हजूर। दुनू माय बेटा के लए कऽ जेबै हम। आइ दिन से हम सुनि लेलियै तऽ ल किछो हैत हमरा जानकारी करायब। एहिठिना छै ई भले आदमी, बहुत नीक छै ई आदमी, जानकारी करायब। अपन खाना साना पका कऽ खाय लए दियौ, खाओ आ खुशी से रहू। जाइ छी। चलू पुलिस मैडम।